नमस्कार दर्शक वृंद, मिथिला के number 1 channel Chandan Mishra channel जे मैथिली कॉमेडी का अपने सबके समक्ष, अपने सबके घर घर, अपने सबके मोबाइल में जे इंटरटेनमेंट कराबैया, जे अपने सबका रामलाल कॉमेडी के मार्फत अपने सबका जे खुश करैया, अपने सबके समाज में विभिन्न घटित घटना पर आधारित जे व्यंग्य प्रहार करके कॉमेडी बना के सबसे पहिल आदमी छी उ चंदन मिश्रा चैनल, जे अपने सबका आय मैथिली कॉमेडी का घर घर में पुंगा देने या। अपने सबका नीक लागा तो सब्सक्राइब करू, चैनल का लाइक करू आ कमेंटो करू आ शेयर करू। नीक छै तऽ नीक, बेजा छै तऽ बेजा कहि कऽ अपने सब लिखैला कमेंट करैला नहीं भूलियो। आ रामलाल के कॉमेडी अपने सबका नीक कॉमेडी, ओरिजिनल कॉमेडी अपने का चंदन मिश्रा चैनल पे भेटते। तैं विनम्र अनुरोध अपने सब लाइक शेयर कमेंट जरूर करी। प्रणाम। आ दाल के बादामक दाल, चनसुर चाउर के भात। चनसुर ए मुँह तऽ अहाँके गरमे रह, चनसुर चाउर के भात आ दालि खेबै कहि कऽ। ये की कहा कुकर बिगड़ि गेल छै। ठीक कहै छी, कए देबै नहि कए देबै? ये की कहा कुकर बिगड़ि गेल छै। कनिया छी कि लोकनिया छी कि लोकनिया के my छी था एहन बेटी छै यार। कुकर बिगड़ि गेल छै, ये ठीक कए दिअ ना। अरे कुकर बिगड़ि गेल छै तोरा मिस्त्री नजर आबै छौ क्या? तहाँ दुल्हा छी कि दुल्हा के भर दुल्हा छी अहाँ। कुकर बिगड़ि गेल छै, बाजार लए जाके ठीक कए दिअ ना, दालि नहि सिझै छै बादाम दालि। अब बाजार में देखनो रहबे हम तब ना कत ठीक करे छै कुकर, कत ठीक करे छै बाल्टीन, कत ठीक करे छै लोटा, कत ठीक करे छै छिपा। हम देखने रहबे तब ना न जबा। हम एल छियै लाभ धम में तऽ हम नहि देखने छियै। अहाँ तऽ आइ ठान के बासी छियै ने यार। बासी वाली गे। अब डंगा दूल्हा जाने ठीक करब, हमहूँ भनसा नहि करब। बाजार के छोड़ी छी तैयो न बुझे छी बात, हम तऽ गाम देहात के छोड़ा छियै। हम बात नहि करब अहाँ से, चुपचाप रहू। तो ककरा से करबी? कुकर ठीक करा कुकर नहि लिया, ठीक कए रबर देतन, बात लगवा नहि लिया, करब। हमरा कुकर कुकर ठीक ठीक कए करवा लिया, रबर लगवा लिया, कब्जा लगवा लिया, नट लगवा लिया, कुकर ठीक करवा लिया। हैया हैया कुकर हैया। वाला ले, कुकर वाला ले, कुकर वाला ले, कुकर वाला। जना एकर बाबू रह। हे दालि आब हमर सिझतै न, ताहि दुआरे खुशी लागै छै। सब दिन भनसा करै छियै, कुकर के डाँठ एना के पकड़ने रहै छै एना करि कऽ। बताओ कुकर ठीक आब करवावे लागि गया? पड़तै, हमरा खुशी लगै छै। ठीक। हाँ, कुकर ठीक करवावे गया? हाँ, कुकर ठीक करे भैया, कहियो ना। ओए। सीटी नहीं लागै छै। ओ बेटा, ओ बेटा। अच्छा, कुकर के कथी नहीं खराब या बोलू? कुकर के सीटी भैया, ई सीटी छै ने, ये ई नहीं हाँ। लागै छै। ए, सीटी तेरी नहीं लागै या? कखनी एक सकाल- मिनट में हम ठीक कर दे। भैया बैठू भैया, ए, बैठू। जे, बैठ। नहीं ना, नहीं ना, कुकर नहीं ना। मंगनी में पैसा देबा? कुकर नहीं आबै छै। सुन ना। कथी? कुकर के सीटी हमरा अपने है जे लगालिए। तो ओते दिन से खतरिया है यहाँ। ओते दिन से नहीं तो जा, कहल। जा, जा, जा। अपने लगा लै छियै? अपने लगा लिए। से कहने रही दिए तो हम कखनी जा, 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 जा। ओ, जाओ भैया, जाओ। अच्छा, और दोसर चीज लगवावे की है? सीटीए लगवा ला, और दोसर चीज लगवा पड़ते तो हम तोरा खोज लेबै, जा सीटी ना। मात्र बिगड़ल छै भैया, और कुछो नहीं बिगड़ल छै। जा, ठीक क्या अच्छा, कहै छी? ठीक है, चल। नहीं, तो ओते दिन से अहाँ कतऽ रहियै? कहैत रहियै, एको बात ध्यान दैत रहियै हमर बात पर? लगाब हम सीटी। हाँ, लगाउ तऽ सीटी। आय, अब ढंगा कहाँ के? अहाँ अपने सीटी अपने लगबै छियै? ए, तऽ कहली ने सीटी लगा देला। ए, कुकर के सीटी कहली कि अहाँ के सीटी कहली? ए, छुछुंदर कहाँ के? कुकर के सीटी कहली लगा दे, कुकुरो के लग भगा देलकै। अहाँ केना ठीक करबै कुकर? ए, देखी ने कॉलेज रह गेल है। ना, ना, कुकर ठीक कए दियै, कुकर वाला के हम भगा कहै देलकै। छलियै जे ये आज सीटी दए कऽ अयली, तब हम कते दिन पहिने लगा देलियै नहि, सीटी। हम नहि करब, बंद करि आराम देबै। सोर पर ना आबै छौ। बंद हम नहि करबै। हे, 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 अभी भागि गेल। हे, निकली। हाँ। एना बा। अरे की? हमरा दुनू प्राणी में झगड़ा लगा देल है, तू ओतऽ चलि जा, जा। है, तू तऽ कहलक तऽ हम अपने सीटी लगवा लै छी, अपने लगा लै छी। एना बा। हमारा विचार से कहली दोसर सीटी दए कहै छै। एला, हम कुकर सीटी से हमरा अपने लगौले छै। तुम कुकर सीटी बना केना भगा देलियै? ये ले, ये ले, ये ले। अपने लगा लै छी हम सीटी। भैया, ई सीटी लगल केना? सुन, सु कर के अपना मुंह से। मुंह से? हाँ। तोरा बकने रहा कहीं कि इधर। तो ही बकने रहा, तोर बाप बकने रहा, तोर दादा बकने ए? रहा। तोहर लगे है कि सूर्य सब बकनेर छा, तोहर खानदाने बकनेर छा की? अरे बाप, तोरे दादा बकले ला। ए! लड़ै के है कहै छै, की? बकले ला, लड़ै के कहै हाँ, छै। तू सही बात कहै छै, ए, बकले यार कहै छै, हाँ, बचनाइ। अहाँ के दूल्हा बकलेल लगैया, एक नंबर का लड़ाई कर बकनेरा लगै छै, है। ओकरा से लड़ाई करै छै, ए, लड़ाई से करै छियै, सबसे लड़ाई करै घुरै बकनेरा छियै। कहीं ये! के। सुन्दर। अरे कथी के हालात छै अंगना हमर, रे कथी के हालात छै? कुकर के सीटी पर में ला ले के बने बे त ई अपने सीटी मार सु सु कैसे करे। हमरा अपने हमरा भगा देलक। हाँ, ई कहलकै कि एक सीटी लगेबै, तऽ हम कहलियै हमरा अपने जे लगायल, तऽ कहलकै लगबियौ, तऽ हम लगबऽ लगलियै। हे गो, अरे आ हमरा भगा देलक। केहन बताइयो तऽ। भाड़ा की मार, देखै छी? भाड़ा मार। केहन बकलेल छै? आइ 8 दिन से कुकर गुस्सा बिगड़ल भरल छै, छलै। गुस्सा। हाँ? सीटी बिगड़ गेल रहे तऽ ओकरा कथी सीटी लगा एकरा देलक। कोन स्कूल तऽ ई में अपने पढ़ेने सीटी छियै? मारै ई छलै। कोन हाँ। स्कूल पढ़ै छै? ए, छोड़ दे जानका, तऽ ई बकनार भए गेलै हमरा अखने रे बकलेल। बकनेर लगबे करैया ई। हाँ? आ सब कोई एकरा मारलकै, कखनी से मारलकै, बच्चा के खोता चोता कान लाल कह देलकै, ई मौगिया बड़ खराब छै। पता हमरा नहीं एहन समझ- आदमी सब- मौगिया खराब छै, ए, छुछुंदर, मौगिया खराब हाँ छै। बोलू, कुकर ठीक करा लगे दिया। ने, कथी कथी लगेबी, लगा ले। कुकर के सीटी लगे रुका न हो। हाँ, ठीक है, ने ना नहीं लागै छै लगे। और देखियो की सब छै, एक तऽ हमर इहो तेहने छै, ई बकलाला ये अपने लगाओ, सीटी कब्जा मारै छै। लगाओ, रबर लगाओ, कुकर हैया के कुकर ल। नट लगाओ। हैया लाओ। कुकर सीटी नहीं लागै छै। ई सीटी नहि लगै छलै रे बकलेलहा, तऽ तू अपन सीटी मारै छली। ओहिमे कनि ओहिमे भात छै। दाल आ भात पाँचटा ठीक छै। तरकारी खेबही। ई तऽ अपन सीटी मारै छलै, ओकरो भगा देने छलै। हौ, बोलल नहि छै, लाबा। ई छै एकदम बकनेर आदमी। छापै छै की? आ सीटी लगा लै छै। अरे अरे ओ बौआ। सीटी थोड़े ई ए, कुकर तोर के से सीटी कहै छी। तोर से एक बेर फूक देते अपने उ सीटी नहि हो पर। भैया, ई हो, ई हो। हाँ, इहो साफ हेतै। तखने घुमै छै, तखने हाँ, घुमै छै। छै। एको दा सीटी नहि मारै छै, एको दा चढ़बै छै कुल्हा पर तऽ हाथ जे गिल हेतै तोरा हम तऽ उ की करतौ? अरे एहिमे तऽ अथी घुसल छै का एकटा, तऽ ई सीटी थोड़े लगतै एहिमे, एकटा तऽ खर घुसल या। खर घुसल छै? हाँ, मोटका लकड़ी नहीं। चल। अरे लकड़ी गुजर छोड़ दे, हम अपने आप निकाल लेबै। मंगनी में पैसा आब ले। खोलि देलियै, तोरा पाइ लगबे करतऽ, अपने से पहिले से ठीक कऽ लैतऽ। तऽ मशीन औजार देबऽ के ना पता दै छै, तते पैसा कटतौ। हाँ, निकलि गेल। आब ठीक भए गेलै? हाँ, आब एकदम फ्री है। कहाँ देखियौ? देख लिअ। हाँ यौ, टाइट बुझाइया। चलू, 50 टका दियौ। दही। 50 टका। हाँ। दही, आब दही ने। आब नहि गिरै छै। 50 टका दहक। आब नहि गिरै छै, देखै छियै? हाँ, नहि गिरत आब, ठीक भऽ गेल। ठीक भए गेलै, धन्यवाद भैया अहाँके, हम जाइ छी। अरे धन्यवाद, पाइ दे दे देबै, 50 टका। धन्यवाद। हमरा कोठिन पैसा छै। हमरा कतऽ छै? एना सुन, काल्हि आबियह तऽ लिह जा। आइ काल्हि आबियह, दोकान अरे पर सुन आबि के दए दे। एकटा तऽ हंडियो हमर फूटि गेल पैसा छै, दए बुझलहक? देबै? काल्हि ठीक कए दिअ, ओकरो दए देबै, ओकरो राखै दए छी पैसा, कनि देबै? और दे दियौ। हम तऽ लिअ, जो लिअ, जो नीके से जाओ। बकनेरा। ए, फेर ए, बकनेरा। सुन ने, हमरा हमर बड़का बकनेरा, ए, बकनेरा। हमर ना। ए, हमर दोकान छै ओहि बाजार में। कुकर ठीक कर देलकै, हम तऽ लाज तक लाज तक हुनका मार, कुकरो ठीक है। सुन ने, छोड़ा के मारि हमर दोकान छै ओहि बाजार में, खबार। आबि जायल करब अगर कोनो चीज खराब हुए तऽ। आइ बकनेरा के नहि लायब, देखै बकनेर छियै, यऽ। देखै छियै, अखन हम थुरिये देबै ही लए कऽ। बौकार कते छै रे, खटिया उठा लै छै। खटिया उठेबाक नि धैये। पेरवा के मांस खइह, आब आनि ए, देबौ। कथी छै? जते पेरवा के मांस खाइ छै माय, तते एकरा गर्मी आबै। हाँ। ए, गर्मी कथी के तोरा? गर्मी नहि बुझलक, तू कहल जे सिट्टी खराब, सिट्टी तऽ ओ अपन सिट्टी मारऽ लगलै। अरे कुकर के सीटी त अपने सीट मार, फो फो कहले, कुकरो बला के भगा गेने रे। आ कुकर ठीक नहि तऽ तऽ झोटन मुछि केना के ठीक धन्य भए गेलै। यो छै बचि छुतोर गेलै। सही नहि। तोरा मोर खूब बकने रहा कहाँ के ने तऽ बकलेलहा तऽ ओ छेबे केलै, आ तबार मारऽ लगै छै एकदम से ने। अनकर जनमल का कहलकै कि सुगा मुँह टेढ़ो भला, हमरा तऽ ओहो बकलेलहा छै, आ जकरा जे भगवान दुनियामे ओहो बकलेलहा नहि देने छै, देखऽ तऽ ओकर कोन दशा होइ छै, ए कोन गति भए रहल छै। हमरा बेटाके बकल नीक बकलेलहा रहै तब चिकन ठोपी एली हमरा घरमे। आदरणीय दर्शक वृंद, नमस्कार। नमस्कार। वास्तव में कोनो प्रकार के बात जब होइ छै तऽ ओकरा नीक से बुझि लेना चाही। नीक से बुझि कऽ तकर बाद जे उत्तर दै छै तऽ बहुत बढ़िआँ रहै छै, आ नहि तऽ हमरे जकाँ हमर कनिया कहलकै कुकरमे सीटी लगेबै, तऽ कहलियै जे हमरो होइ छै सीटी लगायल, तऽ अहिना कऽ अहाँ सब सीटी नहि मारऽ लगाउ। कोनो बातके नीकसँ बुझि ली आ तकर बाद करी तऽ बढ़िआँ रहै छै। धन्यवाद। हमरे दूल्हा बेटा- नमस्कार। देखियौ, हमरे रामलाल नाइट बकलेल नहि बनि जायब। ककरो घरवाली कहत, हे ई हंडी बिगड़ि गेल हमर, कुकर बिगड़ि गेल, ई बिगड़ि गेल, ओ बिगड़ि गेल। तऽ सामानके देख लियौ कोन चीज बिगड़ल छै आ तब मिस्त्रीके आनि कऽ ठीक करियौ, नहि तऽ हमरे रामलाल जकाँ छू छू कर मौगी धए कऽ मारै छलै। बुझलकै तऽ नहि, सिटीवला अयलै ठीक केलक, ओहो भागि गेलै। तऽ एहन काम नहि करब, अपन देख बुझि कऽ जानि कऽ एकदम नीकसँ काम करू, बुझू, नहि तऽ हमरे रामलाल जकाँ घरवाली सब मारि खायब दिन हमरे राति। दुल्हा जकाँ सब दिन दिन राति कान पकड़ के मारि नहि खायब दर्शक बिन कि हमर घर वाला ललबोटा छै, अहूँ से ललबोटा नहि बनब। प्रणाम, बाय बाय।